मैथिली भाषा साहित्य आ संस्कृतिकेँ पुनः पहिचान दिएबाक लेल वा ई कही जे हेरायल ताकत घुरेबाक लेल भारतीय जनता पार्टीक नवनिर्वाचित प्रदेश अध्यक्ष एवं दरभंगा सदरसँ विधायक संजय सरावगी आवाज उठौलनि अछि। असलमे सरावगी मैथिली अकादमीक दयनीय स्थितिकेँ देखैत मुख्यमंत्री नीतीश कुमारकेँ एकटा पत्र लिखलनि अछि, जाहिमे ओ अकादमीकेँ ओकर पुरान स्वतंत्र आ स्वायत्त स्वरूपमे फेरसँ सक्रिय करबाक मांग कयलनि अछि। से मुख्यमंत्री नीतीश कुमारकेँ संजय सरावगी द्वारा लिखल गेल पत्र अपने लोकनि सेहो अपन स्क्रीन पर देख रहल छी। एहि पत्रमे सरावगी कहलनि अछि जे मैथिली अकादमीक स्थापना 1976 मे भेल छल आ तखनसँ लऽ कऽ एखन धरि ई अकादमी मैथिली भाषाके आगू बढ़ाबामे बड़ पैघ भूमिका निभौलक अछि। अकादमीक माध्यमसँ मारिते रास महत्वपूर्ण किताब सभक प्रकाशन भेल अछि, जकर उपयोग आइयो विभिन्न कॉलेज, विश्वविद्यालय आ प्रतियोगी परीक्षा सभक तैयारीमे कयल जाइत अछि। खास कऽ यूपीएससी आ बीपीएससी सन महत्वपूर्ण परीक्षामे मैथिली साहित्यसँ जुड़ल सवाल सभक तैयारी कयनिहार परीक्षार्थी लोकनिक लेल अकादमिक किताब अत्यंत मददगार साबित होइत रहल अछि। ओ पत्रमे आगू कहने छथि जे मैथिली अकादमी मात्रे किताब छपबा धरि सीमित नहि रहल, बल्कि ई मैथिली साहित्यकार, कवि, लेखक आ शोधार्थी लोकनिकेँ सेहो एकटा मंच उपलब्ध करबैत रहल अछि। अकादमी द्वारा समय समय पर सेमिनार, गोष्ठी आ साहित्यिक कार्यक्रम सब आयोजित कयल गेल, जाहि कारणे मैथिली भाषाकेँ प्रसिद्धिमे वृद्धि होइत रहल अछि। मुदा एखनुक स्थिति एकदम विपरीत अछि। से पत्रमे संजय सरावगी साफ साफ कहलनि अछि जे एखनुक समयमे मैथिली अकादमीके फेरसँ स्वतंत्र निर्णय लेबाक ताकत, पर्याप्त बजट आ बेहतर ढाँचाक आवश्यकता अछि। से जँ अकादमीके सही तरीकासँ सशक्त कयल जाय तऽ ई संस्था युवा पीढ़ीके मैथिली भाषासँ जोड़ऽमे, नव लेखकके आगू आनऽमे आ शोध कार्य सभमे बढ़ावा देबऽमे महत्वपूर्ण भूमिका निमाहि सकैत अछि। संजय सरावगी इहो भरोस दियौलनि अछि जे मुख्यमंत्री नीतीश कुमारक नेतृत्वमे राज्य सरकार एहि मुद्दाकेँ गंभीरतासँ लेत आ मैथिली अकादमीके मजबूत करबा दिस आवश्यक फैसला करत। एहिसँ ने मात्र भाषा आ साहित्यके बढ़ावा भेटत, बल्कि हजारो छात्र छात्रा, शोधार्थी आ साहित्यकार लोकनिके सेहो एकर सोझ फायदा भेटतै। ओ इहो कहलनि जे मैथिली अकादमीके सशक्त करब मात्र एकटा प्रशासनिक फैसला नहि अछि, बल्कि ई करोड़ों मैथिली भाषी लोकक भावना आ पहचानसँ जुड़ल मुद्दा अछि। मैथिली बिहारक सबसँ पुरान आ समृद्ध भाषामे सँ एकटा अछि आ एकर संरक्षण करब राज्य सरकारक सांस्कृतिक जिम्मेदारी छै। जनतब दी जे पछिला किछु दिनसँ लगातार मैथिली भाषी सोशल मीडियासँ लऽ कऽ जमीन धरि मैथिली अकादमीक वर्तमान दयनीय स्थिति पर मुखर छलाह आ लगातार सरकारसँ सवाल कऽ रहल छलाह आ आब ओहि मुद्दाके संजय सरावगीक एहि पत्रसँ बल भेटलैक अछि। देखऽवला बात ई अछि जे आखिर सरकार दिससँ एहि सन्दर्भमे की केहन निर्णय अबैत अछि। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाइ। वीडियोमे अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।